कोन ऋण? मातृ ऋण, पितृ ऋण और गुरु ऋण। भाई बंधु, माता बहन, माता पिता के कोन ऋण अहाँ पर यऽ? अहाँ सबके जे ई शरीर मिलल है, जे शरीर लऽ कऽ आदमी देश के राष्ट्रपति भी बनै छै, प्रधानमंत्री बनै छै, एम पी बनै छै, इंजीनियर, डॉक्टर, लीडर, प्लीडर, कलेक्टर बनै छै, बहुत बड़ा गायक बनै छै, वैज्ञानिक बनै छै। एहि शरीर लऽ कऽ, ई शरीर अहाँके के देलक? ई शरीर के अहाँ सब कते दाम समझै छियै? और के देलक ई शरीर? श्रोता समाज, प्रत्येक मानव के शरीर पर अहाँ गुमान नहि करब, अभिमान नहि करब। ई अहाँके नहि छी, ई माता पिता के छी। प्रत्येक शरीर में आधा हिस्सा माता के छै और आधा हिस्सा पुरुष के छै, पिता के छै। एहि हड्डी में जे काला चीज यऽ ठोस, ओ पिता के अंश। हड्डी, नाक, केश, दांत पिता के अंश छै। और ई चमड़ा, मांस, मज्जा, नस ई माता के अंश छै। चारि भाग माता, चारि भाग पिता। अहाँ सबके शरीर में अधिकारी छै। भाई बंधु, माता बहन, अहाँ एहि ऋण से केना ऋण हेबै? ई शरीर के ई अहाँके फ्री देलक, देलखिन, हुनका की देबै जे ऋण से ऋण की चुकता करबै? भाई बंधु, माता बहन, ध्यान देबै। मातृ ऋण, मातृ ऋण अहाँ सबके जीवन में ध्यान देबै। पिता, पिता के तऽ दू बूंद से अहाँके काफी भऽ गेलै, मुदा ई एतेक शरीर अहाँ सबके जे मिलल है, एतेक वजन वाला शरीर, एतेक कीमती शरीर, जे सब शास्त्र पुराण भी एकर प्रशंसा केने छै। कबीर स्वामी कहने छथिन जे मानुष जन्म अनूप हे, मिले न दूजी बार। ई शरीर अहाँके फ्री मिलत। ध्यान देबै, बाइबल में भी आयल छै, man body temple of God. बड़ी प्रशंसा छै देह के। गोस्वामी तुलसी बाबा कहने छै, श्रोता समाज, मनुष्य शरीर के यहाँ सबके प्रशंसा केने छै जे नर समान नहीं कौनो देही, जीव चराचर जांचत एही, नर शरीर सम नहीं औरो देही। दुनिया में जतेक देहधारी जीव छै, ई मनुष्य शरीर के कम्प्रोमाइज हेतै एकोटा की मिलल अहाँके? श्रोता समाज, तऽ ई शरीर अहाँके मिलल माता पिता के द्वारा। एकरा बदला में अहाँ की सेवा करबै जे ओ ऋण हेबै नहि ऋण? प्रिय श्रोता, ताहि में माता के असीम ममता अछि। पिता से भी ज्यादा ममता माता के अछि। एक बेर जय बोलो, बोलिए सदगुरु देव की जय हो। एक माता गर्भवती रहते, हिनका हॉस्पिटल लए गेलै। अखन तऽ आब सबके, जतेक बच्चा सब छी अहाँ सबके, जन्मभूमि यदि कहबै तऽ सबके हॉस्पिटल भऽ गाम में कोनो कोनो बच्चा के जन्म होइए? तो हॉस्पिटल। जननी आ जन्मभूमि के स्वर्ग से भी पवित्र मानल जाइ छै, मुदा अखन तऽ ठीक से सोचियौ तऽ सबके जन्म हॉस्पिटल। 50 बरस के ऊपर वाला जे अखनियो छी, अहाँ सबके जन्म किनको हॉस्पिटल में भेल छै? किनको हॉस्पिटल में नहि भेल। ई कोन अहाँ सबके समय परिस्थिति आयल जखन सबके बिना हॉस्पिटल से ठीक नहीं, सक्सेस नहीं, बच्चा माता के सुरक्षित। ध्यान देवे तऽ अहाँ सबके ई ऋण से उऋण। एक माता के उदाहरण दै छै। गर्भवती रहे, हॉस्पिटल में लए गेल रहे हिनकर पति, और डॉक्टर सब जब निरीक्षण केलखिन, डॉक्टर सब जब पूरे वीडियो एक्सरे सब कऽ के, तो डॉक्टर सब मीटिंग बैठले, क्योंकि अब क्या किया जाए, ये ऑपरेशन इतना सीरियस है कि बच्चा को जिलाएंगे तो मां मर जाती है, यदि मां को जिलाएंगे तो बच्चा मर जाए, क्या किया? सारा डॉक्टर सब कहलखिन पहले इसको गार्जियन को पूछ लिया इसका क्या विचार है। प्रिय श्रोता समाज, पूछे डॉक्टर सब मंगेलखिन, कहलखिन आपकी पत्नी है? कहलखिन हाँ। कहलखिन देखिए बिना ऑपरेशन से बच्चा नहीं निकलेगा और ऑपरेशन भी सीरियस है, एक को बचाएंगे तो एक मर जाएगा। श्रोता समाज, कहलखिन ये दोनों नहीं बचेगा, एक ज्यादा मत, एक बचेगा तो एक मर जाएगा। बोलिए आपका गार्जियन है आप, क्या विचार? तो ध्यान देवे, हम कहलहुं पहले नाम जुगल जोड़ी नाम जतऽ लै छियै ने, तऽ पहिले अहाँ सबके माता तब पिता, पहिले माता के नाम अबैया। जतऽ जुगल जोड़ी नाम छै ईश्वर वाचक नाम में भी पहिले माता के नाम छै, पहिले सीता तब राम। देखियौ अहाँ सब कतेक पूजनीय छै, कतेक मूल्यांकन यऽ माता बहिन। अहाँ सब की छी, अहाँ सबके पता यऽ कि नहि? दुर्गा कहबै तऽ अहीं छियै, लक्ष्मी कहबै तऽ अहीं छियै, अहाँ बिसरि गेलियै, अपना के भूलि गेल छियै। सरस्वती कहबै तऽ अहीं छियै, और लक्ष्मी सरस्वती दुर्गा नारी छियै, और अहूँ सब भी सब नारी छियै कि की छियै?